निकल बाहर। कतऽ निकल के जाइए? कत्ता जत्ता जाके तत्ता जो, घर में नहीं रह के तू लायक छ तू। ए, घर में नहीं रहबै, घर में केना नहीं रहब? अहीं ना बियाह कऽ के आयल छी, बियाह बियाह कऽ के कऽ के घर में लेलियै आयल के छी। मतलब कि निकल हम घर से। निकलऽ वाला छी। निकल घर से, निकल। बदल खसुआ, हमर बाप जे छै ने 20 कोसी छै, 20 कोस में लोग 20 कोसी होता की कऽ लेतौ? क्या गो के की कऽ लेल? कौन की उखाड़ लेल? तो कही है कऽ देतौ। अइला तू हमरा भगबै छै ना। निकल तू यहाँ से। जाइ छियौ। तोरा घर में कोनो जगह नहीं। कह जाइ छियौ तोरा दादा के, तब तोरा जो बाप कहि बच्चा जेकरा जोड़ बाप दादा के तू कोई कहिया उखाड़ लेतौ, सारा जो उखाड़ के तो देख लेबे हम आदमी। गे माय। सारा धुआ उठा उठा पटक लक से बुझाइए पूरा पीठी कन कन नहीं। के छी? के छी? हमरा नहि चिन्है छी अहाँ। गोर भौजी। लगै छी भौजी। आ खुश रहू। सुनू ने, किया कानै छी? की भेलै? जा। बाबू हमर 4 कट्ठा बेच के बियाह कऽ देलकै कोठा वाला घर में, लेकिन भोग नहीं है बाबूजी। देखे छी एहि बाती के हाथ में एकोटा न चूड़ी न लाठी, दाग दाग के भोग पोता मारै हमरा। गे। आइया तऽ ओकरा गाँव समाज के लोक नहि कुछ कहै छै? हाँ, नहि कमाय जाइ छी ने खोटा जाइ छै। बियाह दान नहि भेल रहै तऽ कहीं सुपरवाइजर के नौकरी कंपनी में करै हाँ, छै। ठीके कहै। आ 4 कट्ठा बेच के हमर बाबू आ बियाह कऽ देलक, से सरदुआ के घर में भोगरी 7 गधा के मार मारैया, भगा देलक हमरा। देखियौ तऽ आइया ऐसे ऐसे पहिने ओ 2 बेर भगेने रहे। अरे अहाँ तऽ 10 दिन पहिले आयल छलियै ने, हम अहाँके देखने रही। आइ जाइ छी एहि बाबू के दुआरी पर, भागा भागी से हम तंग आबि गेल छी भौजी। बाबू के दुआरी पर हम जहर माहुर खा के मरि जबै से मंजूर, आब नहि जबै ओहि घर। केहन बात कहै छियै? ठीके कहै छी। बेचारी के जिंदगी नर्क भऽ गेलै। एह। सीताराम सीताराम। ओ बाबू, ओ बाबू, ओ जहर माहुर दे के मारी दीता हो बाबू हो सहोदरा गे माय गे माय। फेर आइ रोदना पारै लए आबि गेलै। ये भौजी, बोहक पोता फेर घिसिया घिसिया मारल को, पूरा देह दाग दाग के देखा न। बाप रे। नहि कमाइ छी ने खोटाइ छै, 7 गधा के मार मार के हमरो से घूम के आतो। इएह कहियो कहैत बैट बॉल खेल के आतो तऽ जते हमरा ने हिस्सा हेतै तते, तऽ हिस्सा से बेसिए जे छै से बेच बिकन का बियाह कऽ देलखिन, आ तब केहन भऽ घर बर भऽ गेलै। बाबू ऐसे नीक चाय बेचे वाला से कऽ देले रहता बियाह, वो हमरा सीधा बारी दऽ के हमरा नीक से रखै। तऽ ई बोहक पोता 4 कट्ठा बेच के करबो कैलू बियाह हम दुलरी के, लेकिन भोग नहि छी ओहि घर में। हमरा जहर लाबि के दऽ दे, हम मरैलियो ह तोरा दुआरी। हाँ। हम 6 कट्ठा खेते रहे, 2 कट्ठा रह देलक बाबूजी, आ 4 कट्ठा बेच के अहाँके बियाह चुपू कऽ ना देलक। है कि 2 कट्ठा 4 कट्ठा कह सहिए देती। कहै छियै। ए, समाज के पूरा समाज के रीति रिवाज है जे अपना बेटी के नीक घर में बर खोजलक। नीक तऽ जुल्फी वाला बर आ ईटा वाला घर खोजलखिन, तब की भेलै जे ओकरा बेटी हम आबै चीर छलै। के देखलियै, ओकरा मन में की है कहू ना है। हर समय ई खाली मन बढ़बै छथिन बेटी के। हम की मन बढ़ैये? हम की अखन बढ़ैये? भाई कहले हन तऽ पहिले भेज देथिन जे जो हम आबै छी ओतऽ फैसला करबै, कि एतऽ जे बात कहै छनि से ई बात सुनि लै बाबू, छथिन। 2 बेर फैसला कऽ के आयल छौ ने। हम कोनो उड़री पुड़री हम घर नहि बसाबऽ वाला छी। हाँ? मुँह में उड़ी करैत करैत नाक में उड़ी कऽ देबो तऽ केहन मिजाज होतो से। हाँ, नाक में उंगली करैत या रहू। दीदी एले हन, दीदी गए बाबू, दीदी कथी लागतो ने है कल एत्ती बेलन गे दीदी कथी लागतो ने गे? की बोले तो कथी लागता ने रे? रे खुशी से कने छी रे सारा दुआ। की बोले, बोल ना। मारले का 7 गधा के मार दीदा मना ओना हमरा तऽ आबऽ के मन होइया। बाबू 6 महीना पर जाइ छलियै, कहियो लाई मुढ़ी लेके, कहियो पुआ लके, तऽ भेंट मुलाकात भऽ जाइ छलियै, जगह परोजन अबै छलियै, मेरा दर दर के अबै छलियै। 3 बेर से 7 गधा के मन मारैया हमरा सारा दुआ, ताहि लेल भगवा के एहि बेर तऽ बैग उग सब फेंक देलक, कहै छै जो अपने बाप एना। घर रहिए। बाबू ये धक्कना मालक हन दीदी के। बाबूजी आय। ई बैठल रहथिन कि देखियो बुच्ची के कते गंजन करै छै, एते खर्चो कऽ कऽ बियाह केलखिन, आ ई रवैया रहतै तऽ कते दिन केना गुजर जैतै? उहे तऽ हमहूँ सोच रहल छी। औकता के कोनो काज ठीक नहि होइ छै। विचार करै छी की करल जेतै नहि करल जेतै। या हमरा बेटी के घरे में रखौ आ नहि तऽ हमरा रिश्ता के तोड़बा दौ। तू एते एहन ल रिश्ता हमहूँ तू नहि नहि करब। दही बाबूजी तू ई की एते बाजै नहीं छथिन? कोनो गुड्डा गुड्डी के खेल छियनि जे बार बार बियाह करथिन? आँय, सोचथिन बेटी वाला छथिन। हमरा दीदी के बाल बाल माले हराम थाला। गोर लगै छी। चलो दुआ। भौजी गोर लगै छी। कथी ला एली अहाँ? कथी ला एली? पादू पादू ना दे। देखियौ केहन बात बजै छी अहाँ, ससुरारि रहै ए सरवा कहीं के तू की जाने गरी भागू हुआ भागू हुआ कह रहल छै। अहाँ जे एलियै हन जे दरवाजा पर कथी ला लिए तकर जवाब पहिले दिअ हमरा। बिदागरी कराबे एलियै हन और कथी ला लिए हन? बिदागरी? हाँ। माने अही ला बिदागरी कराओ, फेर बिदागरी कऽ के ले जाओ आ फेर चार चोटी के मार हमरा बेटी के मारब, अही ला हम बियाह करली हन। देखियौ बाबूजी, एहिमे हमरो कमी नहि है, बेटियो के कमी है। की बुझलियै, हमरा से मुँह लगा लै है, कोनो कोनो बात पर दालि में नीमक कनी ज्यादे धऽ दै है। ए हमरा ननद में कोनो कमी नहि छै, एहन सुपातर तऽ जे छै से बेटी छेबो नहि करे कतौ कोनो गाँव में। बाबूजी एकटा बात बताथिन, पति पत्नी में केकरा नहि झगड़ा होइ है? आँय, श्याम बहू के झगड़ा नहि होइ है? हर हमेशा झगड़ा होइते रहै है। कहियो सुते खातिर झगड़ा होय तऽ कहियो खाय खातिर झगड़ा होइ है। अरे एक दिन झगड़ा होते, बार बार झगड़ा होते, बार बार। तू से बेटी के ना समझेबै? ती हमर दीदी ती दाल बियाह शादी कऽ देलियै तऽ ससुरारि में मारि बाबू, खा के हम गारि एकरा सुनि के घर में रहितै। नहीं जबो, एकरा हार पाजर जब तक छिटकाबा नहीं तब तक नहीं जबो। हाँ, मेरी बाबू। मेरी चारिम बेर छी, तीन बेर हम भाग के आयल दाइ, छी। एक लोक हमरा कहै कहै एकरा हम मारै छी हम। एहि गाँव के लोक की कहैत होतै कि छौड़ी के सासुर में बास नहीं होइ छै तैं भाग भाग के चलि अबै छै। दाइ, लोक बताउ। नहीं जानतै कि सारा दुआ हमरा मारै है सात गधा के मार। एकर हाथ पाजर नहीं छिटकाबा तब तक हम नहीं बाबूजी जबो। पूछियो भागे है कथी आ, के? हाथ पाजर छिटका के तकरा बाद एकरा और के परिवार है कि नहीं? अखन जे घर छै में से लड़ाई अहाँके पीट भऽ दूध जाइ। के दूध आ पानि के पानि जे छै से अखन दाइ, अखन बाबूजी यऽ सब बात जे छै से अखन की कांड भेलै, कथी लए जे छै से एते भेलै लफड़ा, किया बढ़ै छै? किछो नहि, मरबा पर केने के कहि देलकै कि जे रूसा नहीं दूल्हा तऽ एगो मोटरसाइकिल ओहो की तऽ बुलेट सकारने रहो तो। अरे कहाँ कि बड़का सकारने भैया रहै? सकारने रहै? मजाके में कोई कहि देने होतै कि बुलेट हम दे बाबूजी, दऽ देबै। ई ई गाछ बुलेट लगलै। एकरा चाहिए, कतऽ से देबो तू? हाँ? सरवा के कारण हम 4 कट्ठा घरारी बेच के हम बियाह कैली, आई बुलेट बुलेट कह रहल आ काई सुपरवाइजर छी कि दुनी दिल्ली में कंपनी में, चॉकलेट के कंपनी में, बहुत पता कुछो नहीं कर छी, भर दिन बैट बॉल खेलैत रहतो, गुल्ली डंडा खेलतो। की कहियो एक केना रखबै ओकरा? देख लियौ अहाँ के सामने बेटी हमरा गारि दऽ रहल है। चुप बुची तू। सासुर में छी तैं दुआरे हम बर्दाश्त केने छी, आइ हम अपना घर पर एतै तऽ उहि काटि देने देखै रहितै। छौ ने? ए खबरदार, तू हमरा दरवाजा पर चलो हम बांध के मारबो। झगड़ा ननद के अहाँ कोई काटि देबै? ई बिस्कोसी के सामने में तू हमरा बेटी के मारबे? तऽ बिस्कोसी वाला संस्कार देतियै ना। किया ने संस्कार अभी देखियौ छै? अहाँ के सामने में कते गला फाड़ि फाड़ि के की बोलै छै, की बोलै छै? 20 कोस में नाम चलै छै आ तकरा बेटी के अहाँ फजियत करबै, गारि अहें देबै। सब ओकरा चबासी देन छियै तैं दुआरे बार बार भागि आबै नहिरा। बार बार भागि आबै। एकरा एक बेर मना कऽ देबै जे नहिरा नहि टपेला तऽ मारि गारि सुनि के ओते रहतै, सब सुधरि जेतै। किछु भऽ गेलै, एकेटा चीज बचल छी, कोर्ट कचहरी आ थाना। हम एते रहबै, एते से लड़बै। अब इहे हुए दऊ। ठीक इएह है हुए भैया। दऊ एकरा। मेहमान अहाँके कोर्ट कचहरी के हवा मालूमे नहि छै जे की चलि रहल छै। अगर एक बेर जे छै एफ I दायर कऽ देत तऽ जिंदगी भर फुर्सतो नहि एफ हैत। दायर करू या एफ पीर करू, ओहिसँ हमरा कोई मतलब नहीं है। फेर अहाँके सार हमरा रखने छथिन कहाँ? काम दुनू गोटा में हरदम तऽ खटक कहाँ अहाँ भगै छियै घड़ी घड़ी नहीं रह। अहाँके देखै सार छी एना तऽ कर जहिया देत। से बियाह भेल तहिया से एते देहरी निपै छी। तऽ किया नहि रहत ओकर देहरी तऽ निपै? एनाहिते संस्कार ननद के सिखेबै ना। हाँ, तोहर पानि खा के, तोहर लाठी खा के तोरा घर में रहै एक तऽ 4 चक्कर में तऽ अपना ननद के पोस पालने रहू आ तहिया से जे छै से दुरागमन कऽ के गेल हन तऽ आधो देह नहि यऽ। नारियर जकाँ देह रहे हमरा से अच्छा हो राजा की कऽ देलक बोहर पोता, मारे तऽ मारे तऽ हमरा। की अहाँके मन में ये बाजू नहि यौ? हमरा मन में कुछो नहीं, कहियो हमरा से मुंह नहीं लगेतै। बस रे तू की करायल है रे टुनकी वाला? तोरा लै एकटा आलियो की हम। हमरा लै आलियो। फेर ई मुँह चतुर बुला देबो, दादा बाबू, ओतऽ तोरा सामने हमरा ई गंजन होइए, तू जहर माहुरान के दादा हमरा। चुप ना बुची। बाबू फैसला तू ही कलहक। मेहमान है। घर के भगाबा। अहाँ जे बिदागरी करबै से पहिले हियाँ पर वादा करू, हमरा बेटी के अहाँ रखबै कि ना हम रखबै? पिछलो बेर, पिछलो बेर तऽ वादा केने रहै, हम नहि चाहे वाला छी, हम नहि चाहे वाला छी। देखै छियै बुच्ची कते अथी भऽ गेलै हन, बहुत जे छै से ओकरा देह के अथी केने छै। की करते ओहो तंग है। एक बेर कही ई सरवा बेर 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 ये ड्रामा आमा करैत रहैया। रे 4 कट्ठा बेचबे कली, हम 7 कट्ठा बेच के हम बेटी के दोसर बियाह। देखलियै, देखलियै फटसन घर में ढुकि गेल, ओकरा तऽ जाय के मन हइये नहीं ससुरा, नैहरे में देहरी निपता हँ आ निपबाबे तऽ रहब जिंदगी भरि। ए, देख लियौ पाहुन, बहुते सुन गेली अहाँ के बात। आब हम हद से पार भऽ गेल। कथी हद से पार भऽ गेल यौ? बेटी के बियाह के लिए ससुराल में बसेला कि नैहरा में देहरी नहीं पले? हैं, इहे संस्कार देले बेटी के? बाबूजी एना नहीं मानते हैं, थाना फोन करथिन, अपने अयते तकर बादे सबटा जे छै से अब फैसला। उहे रहिए गेलै हन। हाँ। आब उहे रहिए गेलै। रे छौड़वा, मोबाइल ला। लाउ मोबाइल लाउ तऽ। ला। देखियौ। रुको, देखियौ। हम मिला के दै छियै। देखियौ बाबूजी, ई अहाँ की करै छियै? अरे पति पत्नी के झगड़ा है, श्याम बहू के झगड़ा है, तमे थाना पुलिस की करतै बीच में आके? ए, तोथिला मारे के हमरा बहिन के। आहा, आब गिरगिटी नहि तऽ रंग बदलि गेल यौ मेहमान, आ तखन फोन लगा ना रे तू। लताबै छियै, हँ। देखियौ। लताबै। देखियौ हे, पुलिस चलि एतै, फेर नाक कान कटि जायत, अहूँ के घिना जायत, हमरो घिना जायत। हमरा कथी घिनै? गांव समाज के लोग दूसत हंसत। देखियौ बाबूजी, कहावत में श्याम बहू के झगड़ा पंच भेल लबड़ा। अहाँ कैला बीच में पड़ेला चाहै छी? अखन तक ले ठाढ़े छै सरदुआ गेले हनी। चुप ना तू। तऽ की चाहै छियै? की नहि चाहै छियै? चुपचाप एकरा जाय दियौ, आब नहि मारबै पिटबै के। ओना नहीं जाय देब आब हम। तेना तेना दे दिए। हाँ, तब तक तू गलती नहीं मानबह तब तक नहीं दे अपना बहिन नहीं के। जाय देबै तऽ हमरो रख बाबू, लिअ, बेटियो के रख लिअ। बाबू, बहिनो के सुना रख लिअ। ना। की गई? तू अकरा लऽ के घर में जा आ सादा पेपर पर तू साइन करवा के आबा, तकरा बाद हाँ, एकरा घर ठीके में जा। कहि रहली है बुच्ची। करतै मुनि बचरा कहते। जाउ लेमान, जाउ। करबै किया नहि, लेकिन एकरो से करबेबै। जो। हाँ, इहो। हाँ हाँ, तोरा ओतऽ जबौ तऽ करबौ। बुच्ची। तोरा ओतऽ जबौ तऽ करबौ, सादा कागज पर हम साइन। उहो कम बोल ना, चलू। जाउ मेहमान, आ यहाँ जे छै से पूरा ओहि बॉन्ड पेपर पर अहाँ कऽ दै छियै दस्तखत तऽ हमरो ननैद अहाँके ओहिठमा जायत। अहाँके आदत छूटते, आदत। दाय। अकरा चरा बरा देने छै एकर बड़की बहिन। सही। आरो जमीन बेच के सुन। तिलक देने छौ, आरो किछो किछो मांग। कागज तऽ आब बनवाइए लै छियै, लेकिन एगो बात बर्दाश्त सादा कऽ कागज पर के। साइन रहतै ने, कोनो दफा में एकरा पछु हाथी के पछुआरा नहि, में लेकिन जाय सुनू देब। ने, हाँ। कनि एगो बात बर्दाश्ते कऽ के रहम, की ए, करबै ले बर्दाश्त। दुख भऽ आ गेल ने? सुख। आब तऽ गलती मन करबै खुश तब ने। भेल। चलू, हम लाउ बैग लाउ, हमहूँ ओतऽ बॉन्ड पेपर पर साइन करबेबै ने। बाबू। जे ठीक पकड़ू। छै। बाबू सहोदर गे मैगी। तू अपन लोल नाक बना के ठीक से रख। बाबूजी, ए बाबूजी। तू बजारिए मेहमान दे तो बर्दाश्त करिए। जाउ। दीदी गे। दुख और सुख दुनू हम भाई होइ चलियो, छै। हमरा मोन नहीं लगे तोला बिना, हम गाती दीदी। नीक जकाँ रहिए, सरकारी स्कूल में पढ़ै छै। हाँ बाबा, दीदी तो नहीं मालियो तो कह दियो। मेहमान, कनि देखबै, नीके रहू, लेकिन देखबै हमरा ननैद के। आब कुछ बात सब नहीं कहबै, बहुत दुलारू हमर ननैद रहे। बाबूजी। हाँ। पूरी पका के भेज दे। भेज देम, जाओ।